हेलो यूट्यूब फैमिली, तऽ की हाल चाल? अहाँ सबके कुशवाहा ब्लॉग यूट्यूब चैनलमे स्वागत अइ। हम सोचलहुँ हँ कि किया नहि हम अपन मातृभाषा मैथिलीएमे ब्लॉग बनाउ। ओना तऽ हमरा मैथिली ओतेक बढ़िआँ बाजऽ नहि अबैए, लेकिन तैयो हम अपन टूटल फूटल भाषामे अहाँ सबके हम ब्लॉगिंग कऽ कऽ देखायब। अहाँ सबके बता दी कि काल्हि छै महाशिवरात्रि, जाहिके उपलक्ष्यमे हमरा सभक गाममे बाबा त्रिलोकीनाथ महादेव मन्दिर पर आइ बाबा महादेवके मटकोर छै। तऽ आउ चलै छी बाबा त्रिलोकीनाथ महादेव मन्दिर प्राङ्गणमे आओर देखबै छी अहाँ सबके अपना गामक सभ्यता आओर संस्कृतिके साथ बाबा महादेवके मटकोरक कार्यक्रम। तऽ चलू चलै छी मन्दिरके तरफ आओर देखबै छी अहाँ सबके। तऽ अखन हम आबि गेल छी अपना गामक नहरके पुलिया पर और आब कुछ क्षण के बाद हम पहुंच जायब बाबा त्रिलोकीनाथ महादेव मंदिर के प्रांगण में। और ई देखियो बाबा त्रिलोकीनाथ महादेव मंदिर के प्रांगण में लाइट जल रहल ये। और हम सब बहुत भाग्यशाली छी कि हमरा सबके मेन द्वार पर जतऽ से हमरा सबके गाँव के टोल शुरुआत होइ छै, ओहि जगह पर बाबा महादेव और साथ ही बाबा बजरंगबली और माता पार्वती के मंदिर छै। और ई दृश्य शायदे अहाँके कतौ कतौ मिलत। और हम पहुँच गेलियै अखन मंदिरक प्रांगण में और कुछ क्षण के बाद एतऽ मटकोरक कार्यक्रम शुरू भऽ जेतै। अखन सब ग्रामवासी एतऽ उपस्थित नहि भेला, ताहि लऽ कऽ अभी विलम्ब छै। कुछ क्षण के बाद सब कोइ आबि जेतै तऽ मटकोरक काज शुरू भऽ जेतै। और ई देखियौ बाबा त्रिलोकीनाथ महादेव मंदिरक प्रांगण। और एम्हर मटकोर में जेबाक लेल रथ से आबि गेल और आब ग्रामवासियो सब आबि जायत। और एक बेर हम कहऽ चाहब कि जते कोइ देखै छी हमरा ब्लॉग के, चैनल के सब्सक्राइब कऽ देब आ ब्लॉग के लाइक कऽ देब। और ई देखियौ आतिशबाजी शुरू भऽ गेलै। आब कुछ क्षण में हमसब मटकोर के लेल एतऽ से प्रस्थान करब। तऽ चलू और अगाड़ी के कार्यक्रम देखबै छी, बनल रहू एहि ब्लॉग में और ब्लॉग के लाइक करू। तऽ देखियौ यह रथ तैयार छै जाय के लेल। एहिमे बाबा महादेव के जे रूप लेने छै ओकरा बैठा देल गेलै। आब एतऽ से हमसब प्रस्थान करब जतऽ मटकोर हेतै ओहि जगह के लेल। सब देखियौ एतऽ तैयार छै। आ जेना हमरा सबके मिथिला में विवाह में जे जे विधि विधान होइ छै सेम ओनाहिए अहुओ हेतै। और एहिमे बाबा महादेव के जे रूप लेने छै उनका बैठा देल गेलै। और ई देखियौ आगा दौड़ा लऽ कऽ चलि देलकै। आब सब आदमी एतऽ से प्रस्थान करतै जतऽ मटकोर हेतै ओहि जगह के लेल। ई देखियौ रथ एतऽ से चलि देलकै। और जेना लागि रहल छै कि गाम में ककरो शादी रहे, सेम ओनाहिए जेना एगो बियाह में होइ छै, सेम उएह तरीका से बाबा महादेव के विवाहक उत्सव मनाओल जा रहल छै। और ई चीज शायदे कतौ कतौ अहाँके देखै के मिलत। तऽ अखन हमसब पहुँच गेली ओहि जगहपर, जे जगहपर मटकोर हेतै। आ ई छै हमरा सभक गामक स्कूल। आओर एहि जगह सरस्वती माताजीके न्यू मन्दिर निर्माण भेलैए, जेकर ब्लॉग हम बना कऽ डालने छी, अहाँ सब देख लेब। ई देखियौ, मटकोरक कार्यक्रम एतऽ शुरू भऽ गेलै। महिला सब अपन अपन काजमे लागि गेल छै। कुछ देरके बाद एतऽ मटकोर भऽ जेतै, तब एतऽसँ हम सब मन्दिरके लेल प्रस्थान करब। आओर ई देखियौ, आतिशबाजी एतौ शुरू भऽ गेलै। मटकोर एतऽ सम्पन्न भऽ गेलै। आब हमसब मन्दिर पर चलबै। अखन हमसब चलि एली मन्दिर पर आओर मटकोरके कार्य सम्पन्न भऽ गेलै। आब एतऽ ओकरी पूरी बटेतै। जकरा सबके लेबाक हुए, कमेंट करब। आओर काल्हि छियै महाशिवरात्रि। काल्हि बाबा महादेवके पालकी पूरा गाँवमे घुमायल जेतै, तऽ ओ अगिला ब्लॉगमे देखायब। आओर ई छियै बाबा महादेवके झाँकी। एहिके साथ एहि ब्लॉगके एतहि खतम करै छी। मिलै छी अगिला ब्लॉगमे, तब तकके लेल बाय बाय। जय मिथिला, जय मैथिली।